बाहरो नहि दै छै ओकरा तऽ एक रहै अङ्गनामे मोन नहि लागै छै किछु नहि पूरा ई कहलियै अगर कनि पानि छीट दही तहन जे इसकुल आ से देखियौ पानियो नहि छिटलकै ओनाहिते छोड़ि देलकै ई तऽ देखै छियै एखन तक पूरा झाड़ुए अथी लगाबै कऽ कऽ। छथिन। एखन तक चाची झाड़ुए लगाबै छियै। हँ देखो ने बौआ हमर स्कूल चलि गेलै हन, कहलियै हन जे कनि पानि छीट दही तऽ नहि छीट देलकै की हन। करबै, असगरुआ आउ बैसू। लोकके तऽ होइते छै, की करबै। कहै छै असगर लोकके केओ नहि रहै छै देखनाहर, अपने मरै छै अपने जियै छै। आब लोक की करतै, काम तऽ करहे पड़ै छै, नहि काम करबै तऽ कतऽसँ की करबै से कहू। हमरा देखने छियै ओ बुढ़ौरी जे छै से भरि दिन बैस कऽ अङ्गनामे खाली चर चर भर भर करैत रहै छै, कान नहि देल जाइए हमरा तऽ। देखियौ की भेलै ने, किया बोलै छी? एतुका लोक सब कहै छै कि किछु लोक सब बात छै जे असगर रनिया बड़ पद्मिनिया, से वाला बात भऽ जाइ छै ने। की भेलै असगर रनिया बड़ पद्मिनिया? कहतै जे भासि गेलै बुढ़िया, हमर बुढ़िया भासि गेलै। के कहतै जे भासि गेलै? अखनो बुढ़ियाके 10टा बियाह कऽ देबै तऽ सम्हारि लेतै बुढ़ऊ। देखियौ एहिमे बियाहके की बात भेलै से पहिले कहू, अहाँके की करै छथिन? यै चाची, ओतऽ रहबै ने तऽ कान पाकि जायत सुनैत सुनैत। एनाही लोकके ने कहै छै दूरक ढोल बड़ नीक लागै छै आ पासके ढोल ने कानमे झोर पड़ै छै, से पर हमरा केने रही हरदम ई बुढ़ौरी बजर खसौनी। देखियौ पहिले तऽ कते सुन्दर रहै छलखिन, आब कहिया एना करै छथिन? खाय खा लेत भरि थारी कऽ आ तहन बेटा जा के आयत की कथी, हूँ हम खेबे नहि केलहुँ हँ, हूँ हम खेबे नहि केलहुँ हँ, हमरा ई खेनाइ नहि नीक लागैए, हमरा ई खेनाइ नहि नीक लागैए, एना करैत रहै छै। आ बेटी जे आबै छै सासुरसँ तऽ पता नहि की दुनू माय बेटी बतियाइत रहै छै, कनफुसकी करैत रहै छै, हमरा से नहि समझमे आबैए। देखियौ कनिया, अहाँ जे एना बोलै छियै तऽ अहूँके एहिमे किछु गलती हेतै ने, से पहिले कहू, हुनके गलती तऽ नहि बे हेतै? लिअ आँय? सएह तऽ कहू, हम अहाँके एलहुँ अपन हित जानि कऽ कहै के लेल, तब अहूँ कहै छियै जे अहीँके गलती हेतै। एतुका टोलक लोको सब तेहने छै। देखियौ हम हित जानि कऽ हमरा एलियै हन कहै लए, टोलक लोकसभ नहि एहन छै, ओहो आइ नहि एलखिन हँ, अहूँ आइ नहि एलियै हन, हुनको लोक चिन्है छै, अहूँके लोक चिन्हैए, हमरो लोक चिन्है छै जे केहन छै से, बुझलियै? हँ तऽ ये टोलक लोक अहाँ तऽ सब सबके अकेला चिन्है छै। छियै ने तऽ कहलहुँ तऽ जे असगर रनिया बड़ पदमनिया आ दोसर आयत तऽ बाजत बजनिया, से वाला बात। देखियौ एतुका टोलक लोक सब अहाँ सब ने असगर छियै ने तऽ तें दुआरे दोसरके बुराइ अहाँ सबके देखैया, अहूँ खिदांस करबै, ओहो खिदांस करतै, ओहो खिदांस करतै। देखियौ अपना ओहो खिधांस करतै। आब अहाँ जे कहलियै तऽ अहाँ कहने अहाँ हमरा पर लऽ लेलियै हन, तऽ अहाँ तऽ झगड़ा करऽ लगलियै। अहाँ एकर पर किया मतलब लऽ लेब? कहै छै बुझलियै? घर मे आगि लागै छै ने तऽ सब देखै छै, तऽ सबहक घर मे लेकिन लगै मोन मे जे छै। आगि लागै छै ने तऽ केओ नहि देखै तऽ छै। सबके होइ छै कि अहीं टा के होइया? अहाँ एलियै हन हमरा कहै लए, हमरा होइया तऽ हम तऽ नहि जाइ छियै ककरो कहै लए, बुझलियै? अहाँ तऽ बे उल्टे आँय? बात करै उल्टे छियै। बात करै छियै। एक अहाँके बात सास नहि कहू, बदमाश छै, अहाँ अपने बदमाश एक छी। बात कहू, समाज मे लोक के नहि कहबै तऽ फेर एतुका समाज समाज के लोक सब छै मौगिया सब, हरामजादी सब, ई मौगिया बढ़न झट्टी सब, दोछी एगो चीज सब, सुनू, मुँह निमझानी सम्हारि कऽ सब। बाजल आइ करू। मुँह मौगिया सम्हारि कऽ की अहाँ बाजब? ककरा कहै छी? अहाँ तऽ हमरा कहि रहल छी, बुझलियै ने? अहाँ हम किया कहब? बढ़न मुँह झट्टी सम्हारि कऽ हम किया अपने बढ़न बाजब? झट्टी छै, अपना अंगना मे केला ने, केला अंगना घरे एली, बढ़न आँय? झट्टी हमरा जे बढ़न कहब झट्टी ने करै तऽ हैत। हम झाँटि देब सतबरना लऽ कऽ, बुझलहुँ ने? अहाँ कहबै आ लोक झाँपि देत तऽ कतऽ जायब? आँय? हिनका एलियन हम भाषण समाज करै छै कहै लेल तऽ ई खाली। ज्यादा समाज अथी कहै करै एहन छै। समाज अपने घर मे हे, राखब, की अपना पास की मे राखब। की की केलियै ने बुझलियै? सास के, की की केलियै ने अच्छा सास के, सब हँ देखलहुँ आ सब नगरक लोक अहाँ तऽ देखलक, ठीके सबटा देखै लए, हम तऽ बुझलहुँ? नहि गेली कहै लए, हमर सास नहि गेल कहै लए, किया एली हन कहै लए, खोसर कहै लए। केहन आँय? सास करै छल से टोलक लोक सबसँ पुछबै जे नहि। केहन अंगने अंगने मांगै छल अंगने से अंगने मांगे से छै, बिसरि अहाँ देखै छै, गेलियै? दै छलियै खाइ लए? आँय? मांगे अपना खाइ लए जुड़बे नहि करै छन आ दोसर के दोसर के खाइ लए हम दै छथिन। हमर बुढ़िया अगर बुढ़ौरी नहि बुढ़िया रहिते ने बुढ़ौरी तऽ करै अहाँके हैत। सास के ने पता नहि की गैत होइते। के ओ तऽ हमरे बुढ़ौरी छल जे अहाँके सास के चुरा अपन चुरा के पेट देलक। भरबे नहि करै छन आ दोसर के पेट भरने फिरै छथिन, कहलकै हे, जे ज्यादा पेट पेट के नहि उकटू। हम एलहुँ कहियो अहाँ से उकटू तऽ। निमको मांगे के लेल? हमरा से हाँ? निमक मांगे कहियो हम निमको गेली हन मांग- निमक मांगे लए? कहै छै बुढ़िया के खियेलक पियेलक। यै, अहाँके बेटा तऽ ओहियो दिन गेल छलै आटा पैंच आनै के लेल। आटा पैंच हाँ? सब से सब दुनिया में लै छै, लेकिन मंगनी नहि कहि ककरो से कोई मांगे छै, अहीं बुझलियै ने? हम तऽ नहि बड़का हाँ। देखबै छी लोक के जे हम बड़का बड़का देखै छी, अहाँ बड़का जकाँ छी, अहाँ लोके जकाँ। लग लोक कहै छै, लोक अच्छा लोके लोक कहै छै तऽ एना नहि खोसर कहै लए आबै छै साउस दियादनी के लोक, बुझलियै ने? अपन खोसर लोक अपने हमरा घर में ई नहि पटबै लए आउ। ई तऽ अहाँ पटबै वाला काम करै छी जे हमरो घर में संस्कार एहने हुए, बुझलियै ने? और हैत अहाँ कोनो नीक और नहि हैत। छी, नीक बुझलहुँ नहि ने? छी तऽ की अहाँ अहाँके हम कहने? झपने छलहुँ एते दिन, कहै छलहुँ झपने चाची छलहुँ। चाची, आब तऽ चाची, कहू चाची। मौगिया। ए ठीक छै मौगिया ने? तऽ हमहूँ कहब मौगिया। मौगिया। आब हम अहाँके पति छी। हमरा अंगना आयब न, हमरा अंगना आयब न, तखन अहाँके हम देखायब। कथी देखा देब? तखन अहाँ अंगना जे आब हम हमरा अंगना आयल छी, अभी देखा देब तऽ केहन मन होत से कहू की ने। हाँ, की देखायब? हाँ, हाँ, देखाउ ने। कथी की देखा? देखायब? ओतऽ से जाओ चुपचाप। की देखायब? जाओ ओतऽ से। हाँ, की देखायब? हाँ, किया हाँ, देखेबो? की किया देखायब? देखेबो? की देखेबै अहाँ? ला शरम हेबे ने करे। ला शरम हेबे ने करै छै, निर्लज्जी नहि तऽ। निर्लज्जी नहि। कहियो हमरा के अंगना आबि देखा देलियौ। तब इएह झाड़ू लऽ कऽ तकर बाद नहि तऽ हम झाँटि देब, तहन हम झाँटि देब। ला हमर झाड़ू। कहियो आयब हमरा अंगना, कहियो आयब हम, कहियो आयब, हाँ? कहियो आबि जेतै हमरा अंगना, ठीक छै ने? नहि तऽ हम झाँटि देब, तखन फेर की? ठीक छै ने? नहि झाँटि देलियै जे से अथी नहि ने करब, बुझलियै ने? आ तखन झाड़ू में सोझ कऽ के राखि देबो।